एकटा बूढ़ा जे है से तिला संक्रांति के बखरा मोटरी लऽ कऽ चलल अपना पोती ओहिठाम आ बस स्टैंड तक तऽ धिया पुता पहुँचा देलकै। ओहिठाम बस पर चढ़ल आ उतरल तऽ उतरल तऽ ओहि मोटरी नमहर रहै तऽ पजरामे रखल, लऽ जाइके हिम्मत नहि भेलै। कहलकै आब रिक्शा करऽ पड़त। रिक्शावलाके जा कहलकै हौ, गामके नाम बतेलकै कि फल्लाँ ठाम जाइके है, कए गो रुपया लेबह? तऽ रिक्शावला कहलकै 20 रुपया। तऽ ओकरा बुझेलै कि कहीं मोटरीके अलग से पाइ कहत, मोटरी नहि देखने है। कहलकै हौ जौनमे मोटरियो है। कहलकै कोनो बात नहि, मोटरी फ्रीमे, चल न तू, मोटरीके नहि कोनो पाइ लगतै। तऽ बूढ़ा कहलकै मोटरीके कोनो पाइ नहि? नहि। तऽ कोन बाप रे, बड़ नीक आदमी छ, मोटरिए तऽ हमरा पहाड़ छल, हम तऽ पुरना खूनके आदमी, ओनाहुओ घुमैत फिरैत चल चलि जायब। एना कह न, मोटरी लऽ कऽ चल तू, रोडे कातमे घरे, नाम बदलि कऽ ओकरा ओहि राखि दिअ, हम तऽ एनाहियो घुमैत फिरैत चलि अबैत रहब। एकटा गाममे एकटा बाबा एलै प्रवचन करैवला। तऽ प्रवचन करै बड़ नीक, रामायणके कथा कहै, लेकिन ओकर तम्बाकू खाइत रहै। तऽ तम्बाकू खाइत ओकरा मुँहसँ थूक निकलै, जे रामायण जखन पढ़ै तऽ सामनेमे रामायण राखल, ओहिपर थूक पड़ि पड़ि जाय। तऽ एगो अगत्ती छोड़ा रहै जे अगाड़िएमे बैठल, ओ देख लेलकै। तऽ देख लेलकै तऽ जखन कथा होइ तखन तऽ नहि किछु कहलक, बादमे कहलकै बाबा तू कथा कहै छै तऽ बड़ नीक लगै, बड़ नीक सुनऽमे लगै, लेकिन एकटा बात देखलियै गड़बड़ है। तऽ की? जे तू जे तम्बाकू खाइ छह तोरा मुँहसँ जे थूक निकले है से बोलू नहीं ठीक बात हो, बोलू जे गंदा भऽ जाए रामायण। तो बाबा कहल अपना बचावमे, देख साधु के मुँह में साक्षात गंगा विराजमान रहे, ताहि दुआरे ओकरा मुँह से जे निकले गंगा जले समझ, ओकरा पवित्र नहीं समझ। तो छोड़ा कहल से बात, हाँ ओहो दो दिमाग लगेला। बिहान भने जे है से बाबा जब चढ़ऽ लागल मंच पर, ओहिसँ पहिले ओ चलि आयल है, कुछ चूर्ण जे है से लऽ कऽ अयलै पुड़ियामे आ ओकरा देलकै, बाबा ले बोलू जल्दी से ग्रहण मुँहमे धऽ दऽ, ग्रहण करऽ। बाबा सोचला आब एतेक लोकके बीचमे ओकरा फेकबै कोनो प्रसाद हेतै, पर झट दनी मुँहमे दऽ देलकै। खेलाके बाद कहलकै हौ बोलू, कातमे बजौलक, बोलू कथी देलक? बोलू ओहिमे कोनो स्वाद नहि बुझेलक। तऽ कहलकै नहि बुझला बाबा, बोलू जे से बहुत दिनसँ जे से हमरा बाबाके फुल्ला धयल छलै घरेमे, गंगाजी पहुँचाबैके छलै, से कोइ जेबे नहि करै छलै, आ तू कहलक कि साधुके मुँहमे साक्षात बोलू गंगा हमरा मुँहमे हेबे करए, तऽ हम कहली गंगा जब घरेमे आयल है तऽ कते दूर जाय कोन जरूरी है, पीस कऽ लऽ लियौ ओहिके आ पाउडर बना देलियै आ तोरा मुँहमे धऽ देलियै। एनाहिए एक आदमीके जे है से बाबू मरि गेलै आ छौड़ा रहै बड़ असकत्ती। तऽ ओकर माय कहलकै देखी अपना सबके बोलू सब कोइके ई नियम है कि जे मरलाके बाद ओकर जे अस्थि होइ छै, फुल्ला जकरा कहै छियै, ओकरा गंगाजीमे दबै। ओकरा घर लग से ई पुरान कनि बात है, ओकरा घर लग से बुझियौ 15 कोस गंगा हेतै आ कोनो जे यातायातके कोनो साधन नहि, पैदल सब आदमी जाय। तऽ ओकरा कहल आब एकरा मन तऽ नहि हुए आ बड्ड जे बाजल तब जे से ई लऽ कऽ चलल। आब 10 कोस हेतै चलि गेल, ताहिके बाद एकरा मन पूरा थाकि गेलै, आब बैठ रहलै ओहिठाम। आब कहै कि आब की करू, एते दूर चलि एलियै। एक आदमी पुछलकै हौ गंगा जे है से जेबै से कोन रास्ता हेतै, शॉर्टकट हमरा बता दे। कहलकै देखै छै ई नल्ला जे गेल गंदा नाला वाला, ई नल्ला जे है से सीधे बोलू तोरा गंगे जी में जे पहुँच जेतऽ, एहि नल्लाके छोड़ैके नहि है। ई छोड़ा दिमाग लगौलक जब नल्ला बोलू गंगा जी में जैते है तऽ हम के लए जाउ, हरान भेला ओहि नल्लेमे दऽ देलक गंदा नालामे आ घर पर वापस चलि आयल। घर पर वापस एलै तऽ ओकर माय पुछलकै पहुँचा देलही? तऽ हाँ। ओकरा रातिमे सुतल तऽ सपनामे एलै, तऽ बिहारमे कहलकै हौ तू बोलू जे है से बाबूके अस्थिके बोलू गंगा जी में नहि दऽ एलही, हमरा रातिमे सपनामे आयल छल, कहलै छोड़ा बोलू नल्लेमे धऽ कऽ चलि आयल। तऽ छोड़ा जोर जोर से हँसऽ लागल, हे बोलू बाबू कनिको दिमाग नहि जे 10 कोस तोरा एन्हर जाबि कऽ एलौ कहै लए, जे 5 कोस ओन्हर नहि जा भेलै, गंगे जी में पहुँच जैते। एगो जनी जे रहै से बड़ कंजूस, ओ एकोटा चीजके बेकार नहि जा दे। आब एक दिन ओकरा धिया पुता पुते जे है से कनि दूध हरा गेलै, दूध हरेलै कि आयल देलक अपना धिया पुताके 2-4 थप्पड़, लाय देखै नहि छी जल्दी ओकरा समट। कहलकै आब ये कथी करबी? तऽ लढ़ा गेल, लढ़ा नहि गेलै, सरिया कऽ उपछ धर बाटीमे। ओकर धिया पुता कहलक बोलू खरो पतार चलि एलै। तऽ कहलकै खर पतार लए की करबी? ओकरा छानि दही आ एकरा चाय बना दही, उपयोग कर, कोनो चीजके बर्बाद नहि हुअ दही। एक दिन एनाहिए फेर करुआ तेल हरा गेलै, आयल तऽ फेर खिसियाल देलक एक थप्पड़। कहलकै एकरा की करियै? कहलक दिमाग नहि हौ, जल्दी से बोलू गोरे पैरमे हौस लेबै, केसमे हौस ले, हौस लेकिन उपयोग कर। तऽ फेर ओकरा उपयोग कऽ लेलक। आब एनाहिए एक दिन संजोग से जे है से ओकर मतैर नहि रहै घर पर आ ओ डिटोलके शीशी फूटि गेलै। आब शीशोलके जे फूटि गेलै तऽ छोड़ा दिमाग लगबै आओत कतहुसँ तऽ फेर हमरा मारत, की करू आब एकर उपयोग की हेतै? तऽ देखने रहै कि आदमीके जे डिटोलके जे है से कटलहवामे लगबैत। आब देखिए तऽ कतहु ककरो कटेलो नहि, अपनो कतहु कटल नहि। तऽ आब देखलक दूरेसँ जे ओकरा मतैरके अबैत रहै, डरे की केलक ब्लेड लेलक अपने हाथ काटि लेलक आ ओहिमे डिटोलके उपयोग कऽ देलकै। जल्दी जल्दी में हाथ कनि बेसिए कटा गेलै तऽ ओकर मतलब रे ई की केला, तऽ कहलकै तू ही कहने रही बोलू कोनो चीजके बेकार नहि जाय दियै, ताहि दुआरे कहलियै काटिए लै छी। मैं देखो मैं एक आदमी एनाहिए चाइना पढ़ै लए गेल आ चाइना पढ़ऽ गेल तऽ ओतहिसँ बियाह कऽ कऽ नेने आयल, बियाह कऽ कऽ नेने आयल तऽ एलै रहलै बड़ नीक। एक दिन बैठ कऽ जे है से बगलमे कनैत रहए तऽ ओकर दोस्त पुछलकै की भेल दोस्त, तऽ की कहै देखै छियै बोलू चाइनासँ जे छली कनिया लौने से बोलू समाप्त भऽ गेलै। तऽ ओकर दोस्त कहलकै हँ की करबै, चाइनीज सामानके ओना हुआ गारंटीए कते रहै, जाय दियौ कोनो बात नहि। केहन लागल? जँ नीक लागल तऽ वीडियो के शेयर करब, साथे जे है से अहाँ देखै छियै वीडियो के ऊपर में लिख कऽ जेतै पेज के नाम, हमसब छी मिथिलावासी, ओहि पर क्लिक कऽ कऽ पेज के फॉलो करियौ। यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू। आ एतबे नहि, विभिन्न प्रकार के और वीडियो जे से एहि चैनल पर या पेज पर अहाँ जे से सब्सक्राइब करियौ या फॉलो करियौ आ खोलि कऽ देखियौ। एतबे नहि, भंडार ओकर भरल अइ, तऽ देखैत रहू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।